जय मिथिला। मिथिला किचनमे अपने सबके स्वागत अछि। आइ अपने सब लए बनाबऽ जाइ छी हम घेवर। खास कऽ कऽ घेवर रक्षाबंधनके लेल हम बनाबऽ जा रहल छी। भाय बहिनके स्नेहसँ बान्हल ई रक्षाबंधन, जकरा अपना सब एहिबेर बहुत साधारण तरीकासँ मनाबैवला छी। एखनके बिगड़ायल समयमे जेना सब मिठाइ दोकान सब बन्द छै, तऽ तेना किया नहि घरके सामग्री सबसँ किछु मिठाइ सब घरेमे बनाबी। बहुत साधारण तरीकासँ घरमे मिठाइ खाना सब बनाबी, बाजार जाइके जरूरत नहि पड़त। घेवर बहुत जल्दी आओर कम सामग्रीमे बनि जाइ छै। कनि ध्यानसँ बनेलासँ घेवर बहुत नीक बनै छै। तऽ एहिमे हम बहुत साधारण सामान सब लेलहुँ हेँ, जेना देख सकै छी हम बहुत साधारण सामान लेलहुँ हेँ। मैदा लेने छी 1 कप। हम 1 कप मैदामे 4सँ 5टा घेवर बनि जायत। आओर ई 50 ग्राम घी लेलहुँ आओर 1 चम्मच बेसन लेलहुँ। बेसन केओ नहियो दै छै आ केओ देबो करै छै। बेसन खास्ताके काज करै छै। आ सबसँ मेन जरूरत छै एहिमे ठण्डा पानि आ बरफके, जेकि जे किछु बनतै ठण्डा पानि आ बर्फेसँ ओ ओकर खास्ता आ ओकर जे झूरपन होइ छै, जालीदार होइ छै, ओहीसँ होइ छै। आओर किछु हम साथमे किछु रबड़ी बनायब, ताहिके लेल हम 300 ग्राम दूध लेलहुँ हेँ, दूध पाउडर। आओर चाशनी बनाबैके लेल 250 ग्राम चीनी लेने छी, लेकिन 1 तारके चाशनी अपना सबके बनेनाइ छै। मने 1 बाटी हम चीनी देने छी तऽ 1 बाटी पानि देबै आ चाशनी बनेबै। लेकिन अगर चाशनी अहाँके कोनो मिठाइवला घरेमे हैत या किछु बनायलवला बचल रहत, जेना हमरा लग छलए, तऽ ओकरो प्रयोग कऽ सकै छियै। एहिमे बेसी मीठके आवश्यकता नहि पड़ै छै आ बेसी गाढ़ा चाशनी नहि बनाबैके छै। आओर किछु रबड़ी जे बनेबै तकरा ऊपरमे दै लए किछु काटल बादाम अछि, इलायची आ गुलाब जल। तऽ एतेक कम सामग्रीमे खूब बढ़िआँ रबड़ी घेवर बनि जायत, जेकि रबड़ीके आवश्यकता नहि पड़ै छै खास कऽ कऽ, लेकिन तैयो हम खाइमे नीक लागत कहि कऽ हम रबड़ियो बना कऽ अहाँ सबके देखायब। आब शुरू करै छी घेवरके मिश्रण बनेनाइ। एहिमे 50 ग्राम घी धऽ देलहुँ हेँ। ओहिमे हम 6-7टा आइस क्यूब दऽ देलियै, आइस बरफ जे होइ छै से। एकरा खूब हाथसँ अपना सबके मलबाक छै घुमा घुमा कऽ। ई एखन पीरा छलै, बादमे क्रीम जकाँ उज्जर भऽ जायत आ खूब गाढ़ा भऽ जायत। देखै छियै, अहिना कऽ कऽ अपना सबके खूब चलनाइ छै। बीच बीचमे हाथके रोकि लेब, किया तऽ बरफ देल रहै छै तऽ ठण्डा भऽ जायत। तऽ खूब ई क्रीम जकाँ भऽ जायत तऽ ओ बरफके निकालि देबै आओर एहिमे बेरा बेरीसँ मैदा देबै। एक बेर मैदा नहि देबै, बेरा बेरीसँ मैदा देबै। बीचमे ई बेसन छलै सेहो दऽ देलहुँ। बेसन अनिवार्य नहि छै, ई खास्ताके लेल देल जाइ छै। एकटा नेबो गाड़ि कऽ सेहो पड़तै, ओहो खास्ताके लेल छै। तऽ हम 3 बेरके बेरा बेरी कऽ कऽ मैदा एहिमे हम देलहुँ हेँ। आओर एकरा हम दूध, ठण्डा दूधो सङ्गे सानि सकै छियै आ ठण्डा पानिओ छै, लेकिन ध्यान राखब कि पानि दुनू ठण्डे होबाक चाही, दूधो ठण्डा होबाक चाही आ पानिओ। तऽ हम ई बरफमे राखि कऽ पानि लेने छी, पूरा ठण्डा अछि। एक तऽ ठण्डा पानि छलै, ऊपरसँ हम आर बरफके जे क्यूब निकालने छलहुँ सेहो दऽ देलहुँ हेँ। तऽ एकरा खूब पतला घोल बनेनाइ छै, गुठली नहि रहए ई ध्यान राखैत। एके बेर पानि नहि ढारलियैए, कमे कमे कऽ पानि दैते ओकरा हाथसँ खूब कऽ फेटबै। आओर एकटा बात अहाँ सबके एहिठाम कहि दै छी कि ई मिश्रणके अहाँ मिक्सर ग्राइंडरमे सेहो बना सकै छी। बेरा बेरी जेना बेरा बेरी एहिमे देलियै, तहिना बेरा बेरी मिक्सर ग्राइंडरमे दऽ कऽ सेहो बना सकै छी। ओहोमे सेम प्रोसेस छै। मोन हुए तऽ दूध दियौ, नहि तऽ ठण्डो पानिसँ बहुत नीक घेवर बनै छै। अपनाके फेटै कालमे ध्यान रखबाक छै कि फेट फेट कऽ छोड़बाक नहि छै, लगातार फेटते रहबाक छै। ई जतेक फेटबै ततेक बढ़िआँ घेवर बनत। पूरा घेवर मिश्रणपर आधारित रहै छै, तऽ जतेक नीकसँ अहाँ फेट सकै छी ओतेक नीकसँ फेट लेब। आ सेम जेना ई एखन बेरा बेरी बेरा बेरी कऽ कऽ पानि दऽ रहल छियै, बेरा बेरी कऽ कऽ देलियै, तहिना कऽ अहाँ मिक्सर ग्राइंडरमे सेहो कऽ सकै छियै। एतेक पतला धार भेलाके बादमे हम आधा घण्टाके लेल एकरा झाँपिके राखि देबै, ताबे हम रबड़ी बनायब। रबड़ी बनाबैके लेल 300 ग्राम हम दूध लेने छी। दूध पहिले गरम छलै, जकर ठण्डा भऽ गेल। एहिमे हम 100 ग्राम दूधके पाउडर दऽ देबै। अपना सबके दूध पाउडर जे सूखावला होइ छै से वला दऽ देबै। दूधसँ आ दूध पाउडरसँ एतेक नीक रबड़ी बनै छै, खूब अहाँके मावा जकाँ बनत, यानि कि मावे बनि जायत। ई मावाके अहाँ बेसी आर गाढ़ा बना लेबै, जतेक अपना सबके रबड़ी चाही ततेक तऽ बनाइए लेबै। 10सँ 15 मिनट अपना सबके लागत। पहिले तेज आँचपर एकरा उधिया लै छियै आ तकर बाद आँचके कम कऽ कऽ लगातार 10सँ 15 मिनट लगेबै, जतेक जतेक मोट अपना सबके रबड़ी चाही ओहि हिसाबसँ। तऽ 10सँ 15 मिनट लगतै। ओहिसँ आर मोट कऽ कऽ ओहिमे आर मसाला बना कऽ पिरिकियामे भरावन जे दै छियै सेहो बना सकै। जेनाकि हलवाइके दोकान सब एखन बेसी काल बन्द रहै छै तऽ नीक चीज भेटबो नहि करै छै आ लेबाको नहि चाही, किया तऽ बिक्री नहि भेलासँ ओसब बहुत दिनका चीज सब रखने रहै छै। तऽ अपना घरमे जे अगर ई दूध पाउडरसँ अहाँ मावा बनाबै छियै तऽ खूब स्वदगर मावा बनत आ बहुत नीक मावा बनत। कम खर्चमे खूब बढ़िआँ मावा बनि जायत। एकरा बनाकऽ फ्रिजमे धऽ दियौ तऽ आर ई गाढ़ा भऽ जायत। तऽ देखियौ खूब बढ़िआँसँ ई गाढ़ा भेल जाइए। एकरा चारू कातमे जे लागल छै तकरा समेटिकऽ एकठाम धऽ दै छियै आओर आँचके पूरा कम केने छियै। आ एकरा आर गाढ़ा बनाबैके लेल काजू पीस कऽ दऽ सकै छियै आ बादामके सेहो पीस कऽ दऽ सकै छियै, लेकिन एहिमे हम किछो नहि देलहुँ हेँ, खाली ऊपरसँ बादाम देबै आओर इलायची पाउडर आओर चीनी हम छोटका चम्मचसँ 4 चम्मच यानी कि बड़का चम्मचसँ 2 चम्मच देलहुँ। आ देखियौ खूब गाढ़ा भऽ गेल। ई ठंडा भेलाके बाद आर गाढ़ा भऽ जायत। तऽ एकरा आर जरा कऽ मावा बना सकै छियै। मुश्किलसँ खर्चा जे पड़लैए तऽ 30 रुपैआ पड़लैए। 30 रुपैआमे हमरा 250 ग्राम मावा खूब बढ़िआँ बनि कऽ तैयार भऽ गेल। राखीमे बहुत रास मिठाइ सब अहाँ मावासँ बना सकै छी। तऽ ई ठंडा होय लए हम राखि दै छियै आ इम्हर आगाँके अहाँ सब लग घेवर स्टैंड हुए तऽ बड़ बढ़िआँ, नहि तऽ एहन बर्तन लऽ लेब जकर गोलाकार एक रङ्गके होय, चारू तरफ एक रङ्गके गोलाकारमे होय। साथे चूल्हा पर चढ़ाबैसँ पहिले एहिमे आधासँ बेसी तेल दऽ देबै, 2 से 3 इंच ऊपरमे खाली राखबै आओर बाँकी तेल गरम होय लए चढ़ा देबै। आ इम्हर हमर घोलो तैयार भऽ गेल अछि, ओकरो रखला आधा घंटा भऽ गेल छलै तऽ ओकरा आर पातर कऽ लै छी। घोल एते पातर करबाक छै कि आर पार देखाइत रहौ। एहिमे हम 2 कप पानि दऽ कऽ पातर केने छलहुँ हेँ, आर एहिमे पानि लागत तऽ एहिसँ आर पातर बनायब। 1 कप मैदाके पातर करैमे 2.5 कप हमरा ठंडा दूध पानि लागल है। खूब बढ़िआँ घोल तैयार भऽ गेल अछि हमर। आब 1 से 2 मिनट खूब बढ़िआँसँ फेटबै आ फेटलाके बादमे फेरसँ नेबो दऽ देबै। नेबो अन्तिममे देबै आओर फेट फेटबै। नेबो हमेशा अन्तिममे देल जाइ छै। नेबो खास्ताके लेल देल जाइ छै। जे झूरपन होइ छै घेवरमे, मेन झूरपने होइ छै घेवरके, तऽ ओहिके लेल जे छै से ई नेबो देल जाइ छै। तऽ अन्तिममे नेबो दऽ कऽ एकरा फेर बढ़िआँसँ फेटबै। घेवरके तेलमे ढारैके लेल करौछोसँ ढारि सकै छी आ नहि तऽ एहन कोनो शीशी लऽ लेब, ओकरा मुन्नामे भूर कऽ देबै आओर तऽ ओहिमे ढारि कऽ सेहो अहाँ बूँदे बूँदे दऽ सकै छियै। ओना हम करौछेसँ बेसी काल दै छियै, लेकिन हम अहाँ सबके देखा देलहुँ कि अहू तरहसँ दऽ सकै छी अहाँ सब। एक बेर नहि दैके रहै छै घेवरमे, एकदम कनि कनि कऽ कनि कऽ देबऽ पड़ै छै। ओ चीजके बहुत ध्यान राखऽ पड़ै छै घेवरमे। तेल पूरा गरम रहै छै आओर मिश्रण जे रहै छै बहुत ठण्डा रहै छै, तऽ जखन देबै तखन खूब झरझरा कऽ एके बेर ऊपरमे उधिया कऽ आबि जायत। तऽ ओ ध्यान राखैत एहिना कऽ एक एक बूँद एक एक बूँद कऽ कऽ शुरुआत करऽ पड़ै छै। जखन तेल ऊपर आबऽ लागत तखन रुकि जेनाइ छै, फेर तेल स्थिरसँ नीचाँ चलि जायत, फेर देनाइ छै। ओहिना कऽ कऽ 10 से 12 बेर तक देनाइ छै आओर बीचमे काठी लऽ कऽ ओकरा जगह बनेनाइ छै, जाहिसँ जगहो बनि जाय आओर बीचमे बैसल नहि रहै। भऽ सकै छै नीचाँ जे छै पेनीमे सटल सेहो रहि सकैए, तऽ ओहो पर ध्यान देबाक एकदम आवश्यकता छै। आओर जतेक मोट बना सकै छी, जकरा बहुत प्रैक्टिस छै ओ अहाँके 20 बेर 25 बेर दऽ कऽ मोटकावला बना लै छै, लेकिन हम 8 से 10 बेर दऽ कऽ कनि पातरे बनाबै छी आओर जाहिसँ कि सम्हरि जाय, किएक तऽ आँच पूरा तेज रहै छै, पूरा तेजे आँचपर बनेबाक रहै छै। आँचके एके रङ्ग राखब, कम नहि राखब, तेजे आँचपर बनायब। आ खूब हीटवला जे जे बर्नर रहै छै से नहि लेब, एकटा मीडियमेवला लेब जाहिमे अपना सब खाना बनबै छी, ओहिपर बनायब। जतेक टाके बर्तन रहत ओहि बीच बीचमे देखैत रहबै। आ साइड साइडके जे छै तकरो कनि हल्का हल्का हाथे, बेसी जोर हाथे नहि करबै तऽ टूटि जायत, हल्का हल्का हाथे ओकरो दबने जेबै जे ओहो बढ़िआँसँ बनि जाय। अपना सबके घेवर साइडसँ लाल भेल जायत, किया तऽ जे पहिले देने छियै ओ खूब लाल भेल जायत आओर बीचके जे रहत से ओ कनि उजरे उजरे रहत। तऽ ओ चीजके लेल जे छै से बीच बीचमे दबाबैत रहबै तऽ नीकसँ बढ़िआँसँ ओहो पाकि जायत। एकदम हल्का हाथे दबेनाइ छै, जोर जोरसँ नहि दबेनाइ छै। ओना 1-2 बेर बिगड़ि सकैए आ तकर बाद जे छै से अहाँ अन्दाज बुझि जेबै, मिश्रणके अन्दाज बुझि जेबै तऽ खूब बढ़िआँ घेवर बना सकै छी। आओर एहन साधारण मिठाइ सब अपना घरमे बनाउ, तऽ नीक बात छै जे पाबनि तिहारोके छठसँ कोनो मिठाइ बना लेलहुँ, बाहर जाइके आवश्यकता नहि छै। एखन तऽ मजबूरी छै, लेकिन बादोमे अगर घरेमे बना लै छी तऽ बाहरके आनैके कोन आवश्यकता छै। पहिलुका घेवर हमर खूब बढ़िआँ बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। अहिना कऽ कऽ बाँकी मिश्रणसँ सब घेवरके तैयार करबाक छै। एते मिश्रणमे 4सँ 5टा घेवर हमर बनि कऽ तैयार भऽ जायत। अपन सुविधा हिसाबसँ बोतलसँ दियौ चाहे करोससँ दियौ। हम सबटा रबड़ी बनि कऽ निकालि लेलहुँ हेँ। एकरा एकटा जारवला स्टैंड पर राखि कऽ ऊपरसँ हम एहिमे कनि गरम कऽ कऽ, बेसी गरम नहि कयल अछि, ने पूरा चाशनी गरम अछि आ ने पूरा घेवर, तऽ कनि कनि गरममे हम ऊपरसँ एहिमे चाशनी दऽ रहल छी। घेवर बना कऽ अहाँ राखि सकै छियै। खाइसँ पहिले अहाँ चाशनी गरम कऽ कऽ सेहो दऽ सकै छियै आ रबड़ी सेहो दऽ सकै छियै। या मिश्रणमे चीनी नहि देने छियै तऽ, नहि तऽ बहुत ठाम जे छै से मिश्रणमे चीनी देल जाइ छै। हम मिश्रणमे चीनी नहि देलहुँ हेँ। आओर चीनी जे छै हम 1 तारके सिरका छलै हमरा लग, चीनीके सिरका जे छलै 1 तारके छलै। अहाँ एहिसँ मोटावला सेहो बना सकै छियै, जेहन मिठास खाइत होइ ओहि हिसाबसँ बना सकै छियै। एहि ऊपरसँ हम कनि वला बादाम दऽ देलहुँ हेँ। लिअ, घेवरके सङ्गमे रबड़ी तैयार अछि। आओर अहाँ सब रक्षाबंधनमे अपन भाय भैया सब बनाकऽ खुआउ आ स्नेह आ आशीर्वाद पाबैत रहू। तऽ अहाँ सबके ई वीडियो केहन लागल से हमरा अवश्य अपन प्रतिक्रिया कमेंट कऽ कऽ कहब। आओर ई वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करू आ मिथिला किचन पेजके लाइक आ फॉलो अवश्य करू आ शेयर अवश्य करू। हम फेरसँ रक्षाबंधन विशेष मिठाइ लऽ कऽ फेरसँ आयब। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिल। धन्यवाद अहाँ सबके।